सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ 12मा दिनके कथा लऽ कऽ बाल बसन्तके। ओना 11मे दिनमे ई कथा हैत। ओना कहाइ छै 12 14 दिनके पूजा रहै छै, 13 दिन तक कथा चलै छै, तऽ 12म दिनमे ई कथा होइ छै। 13 दिन तकमे निस्तार भऽ जाइ छै, 12म दिन तक पूजा चलै छै, तऽ ई 11मे दिनमे ई कथा भऽ जाइ छै। तऽ ई बाल बसन्तके कथा अइ, से अपने सब सुनू। एकटा ब्राह्मण रहथिन, ब्राह्मण रहथिन तऽ ब्राह्मण धनिक परिवारके रहथिन, बुढ़िया रहथिन। हुनका 7टा बेटा रहनि। सातो बेटा जे रहनि एक पर एक, सातो छबो पुतहु रहनि एक पर एक घरके। एकटा पुतहु जे स्वासनी रहथिन से गरीब घरके रहथिन। हुनका नहि माय बाप धन वित्त देलकनि, नहि किछु। हुनका मौसा मौसी पोसि पालि कऽ विवाह कऽ देलखिन, हुनका किछु नहि देलखिन। से बूढ़ी अम्मा जे रहथिन ब्राह्मणी, से बड्ड दुःख देथिन पुतहुके। जीप खाय लेल पीबऽ लेल कखनो सभटा काज राज कऽ कऽ सुतथिन ओ, तखनो हुनका सुतऽ पड़ऽ नहि देन। कहै छै लोहाके डाँग आ घोघक हार लऽ कऽ दौड़थिन, हुनका नीकसँ खाहू नहि देथिन। अहिना करिते करिते हुनका पेटमे बच्चा भऽ गेलनि। आब हुनका मोन करनि खीर पूरी खायके। आब खीर पूरी लए घरवलाके कहलखिन, यौ से हमरा बड्ड मोन करैए खीर पूरी खायके। कहलखिन हँ कोनो बात नहि छै, हम अपना मायके कहै छियै खीर पूरी बना देत। कहलखिन ठीक छै। मायके कहलखिन, गे माय, हमरा आइ मोन करैए खीर पूरी खायके, से हम जाइ छी खेत, हमरा कनिआँके हाथे खीर पूरी भेज दिअ। सास एहन चौकनी रहथिन, खीर पूरी बना लेलखिन आ पुतहुके देलखिन स्वासनीके, जे पुतहुके अथी बेटाके हमरा देबऽ जाउ, ओहिसँ पहिले अहाँ जी निकालू। जी निकालि कऽ ओहिपर कार कौआ लिखि देलखिन कोयलासँ, जे ई खायत तऽ एकरा मेटा जेतै कार कौआ। की केलखिन, गेलखिन खीर पूरी लऽ कऽ। ओ ब्राह्मणके बच्चा जे रहथिन से कनि मनि खेलखिन आ कहलखिन अहाँ सभटा खा लिअ, से हम नहि खायब। आब अहाँके मोन लागल छल, अहाँ खाउ। कहलखिन हम कोना खाउ, हमरा जीपर तऽ कार कौआ लिखल अइ। कहलखिन कोनो बात नहि छै, अहाँ जाउ नदीमे आ कूड़ा कऽ कऽ आउ गऽ, हम अहाँके आ नहि तऽ मायके देखा कऽ आउ गऽ, अहाँ फेर जा कऽ खा लेब। की केलखिन, सासुके देखाबऽ लए गेलखिन, देखा देलखिन सभटा खीर पूरीके पलासके पातमे। पलासके पात जनिते छी, पलासके पातमे लपेट कऽ एकटा बियर रहै साँपके मनियार, ओहिठमा धऽ देलखिन आ कहलखिन जाइ छी एक लोटा पानि लऽ कऽ आयब। सासुके देखा कऽ कुला कऽ कऽ अबै एलखिन जे ओहि नागिनके पेटमे बच्चा रहनि, हुनको खीर पूरी खायके मोन करनि। नाग नागी रहथिन ओहिमे। ओ की केलखिन, धरहरके एहिठमन की केलखिन, सभटा खीर पूरी जे रहनि चाटि पोछि कऽ खा गेलखिन पलासके पातसँ, एकोटा नहि रहलै। जखन स्वासनी एलखिन हँ कुला कऽ कऽ सासुके देखा कऽ नदीसँ पानि लऽ कऽ एलखिन हँ, जे आब जाइ छी खायब, तऽ देखै छी पलासके पात सभटा खुलल आ एकोटा खीर पूरीके ओहिमे प्रवेशो नहि। स्वासनी बड्ड कनै छथिन। देखियौ, जखन भगवान दुःख दै छथिन तऽ आदमीके सुख देलासँ नहि होइ छै। हुनकर घरवला खीरे पूरी रखलखिन, हुनका नसीबमे नहि रहनि तऽ ओ सभटा साँप खा गेलै। आदमीके कयलासँ किछु नहि होइ छै आ जखन भगवान सुख दै छै तऽ आदमी कतबो दोह घीचै छै तैयो नहि किछु होइ छै। तऽ हुनका देखियौ, भगवानके कृपा नहि रहनि जे स्वासनी खीर पूरी खाथिन, तऽ हुनका किछु नहि रहलनि, सभटा खा गेलखिन। आब स्वासनी भोकरि भोकरि कऽ कनै छथिन, बड्ड कनै छथिन स्वासनी आ कहै छथिन, आशा भेल निराशा, कंकड़ भेल पलास, जे मोर खयलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। आशा भेल निराशा, कंकड़ भेल पलास, जे मोर खयलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। आशा भेल निराशा, कंकड़ भेल पलास, जे मोर खयलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। कहि कऽ 3 बेर एक लोटा पानि जे रहनि से उझलि देलखिन हँ, तैयो गारि नहि पढ़लखिन हँ। देखियौ, हमरामे अहाँमे आ देवलोकमे बड्ड अन्तर छै। ताहि दिनके सतयुगके लोक छलखिन हँ सत्य बाजऽवला। देखियौ, हुनकर खीरो पूरी खा लेलखिन हँ, तैयो ओ कहलखिन आशा भेल निराशा, कंकड़ भेल पलास, पलासके पातमे हम धयलियै लगा कऽ, से कंकड़ोके समान नहि रहल। एकर अर्थ छै आशा भेल निराशा, हमरा आशा निराशा भऽ गेल, आशा लगेने छलियै खीर पूरी खैतहुँ से निराशा भऽ गेल। कंकड़ भेल पलास, कंकड़ जकाँ पातमे हम कंकड़ जकाँ नुका कऽ धेने छलियै। जेना लोक कोनो चीज नुका कऽ, पत्थरके नुका कऽ, कोनो चीजके कंकड़ जकाँ नुका कऽ धरै छै, तहिना हम नुका कऽ कंकड़ चुनि कऽ ओकरा धेने छलियै, से पलास भऽ गेल। आ जे मोर खेलनि खिरिया पुरिया, जे खीर पूरी हमर खेलनि हँ, हुनकर आस जरूर पूरा देबै। हे भगवान, भगवानोके बड़ा दया अयलनि हँ। आब ओ जे नाग नागिन छथिन तिनको दया एलनि जे एकर खीरो पूरी खा लेलियै आ इहे हमरा आशीर्वाद दैये, एकर समय अयतै तऽ जरूर हम एकरा ऋण जे छै से उतारबै। चलि गेलखिन हँ सुआसिनी। किछु दिन बितलनि हँ तऽ नाग नागिनके दूटा बच्चा भेलनि हँ, हुनकर नाम पड़लनि बाल आओर बसन्त। बाल बसन्त कनि चलऽ फिरऽवला भेलखिन, धरहरसँ निकलि कऽ आ खेत सबमे घूमै छथिन आ सुआसिनी गेल छथिन गोआ फेकऽ लए। गोआ फेकऽ लए गेल छथिन, की केलखिन हँ ओ बच्चा दुनू जे छै से चरै छै कि चरवाहा सब देख लेलकै। आब दुनू बच्चा साँपके पोआके खेहारऽ लगल। खेहारैत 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 सुआसिनी जहाँ छथिन ठाढ़ भेल तहाँ दुनू बच्चा छटपटाए लगलखिन। सुआसिनी कहलखिन बाप रे, बुझी हमरा कहैया रक्षा करला, चटसँ ढाकी तरमे झाँपि देलखिन हँ, झाँपि देलखिन हँ। चरवाहा सब एलियै, कहलखिन रे दूटा पौआके अहाँ गहुमन बच्चाके देखलियै? कहलखिन नहि, हम नहि देखलियै यऽ। ओ की केलखिन हँ, चलि गेलियै। जखन चरवाहा सब सुआसिनी चङ्गेरीके उघारि देलखिन हँ, दुनू बच्चा चलि गेलै। कहै छथिन सुआसिनी अहाँ सब चलि जाउ। चलि गेलै, गेलखिन हँ घर बाल बसन्त तऽ दुनू बाप दुनू बेटा जे छनि से नहि दूध पीबै छथिन, नहि खाइ छथिन, नहि किछु। माय कहै छथिन की भेलौ बौआ रौ, कथी लए नहि खाइ छै, कथी लए नहि पीबै छै? कहलखिन कि हम नहि खायब पीब, हमरासँ सत्य करू। कहलखिन कोन सत्य, हमरा तोरामे कोन सत्य? कहलखिन नहि, सत्य करू। कहलखिन एक सत्य, दोसर सत्य, तेसर सत्य अहाँके कहल जे नहि करे से कुण्ड नर्कमे पड़े। आब बताउ। कहलखिन एकटा सुआसिनी नामके लेडी छथिन, लड़की छथिन, औरत छथिन, से आइ ओ हमरा जान बचेलक, से हुनका हम किछु देबऽ चाहै छी। कहलखिन बौआ रे, कथी नाम कहली? तऽ सुआसिनी। कहलखिन उहे हम तो हमरा देहमे तो रहे तऽ हुनके हम खीर पूरी खा लेली, नहि तोरा सबके बड्ड आशीर्वाद देने छथुन, जे हुनका जरूरत लगतै तऽ हुनका पुछहुन से तो पूरा कऽ दहुन। फेर सुआसिनी एलखिन वनमे गोआ फेकऽ लए, आड़िपर बैसि कऽ बड्ड कनैत रहथिन। फेर ई दुनू भाय बाल बसन्त एलखिन आ हुनका पएर पकड़ि लेलखिन आ आदमीके रूप धारण केलखिन। कहलखिन अहाँ कथी लए कनै छी? से काल्हि जे अहाँ जे सर्पके बचेली से हमही दुनू बाल बसन्त भैया छी, अहाँ कैला कनै छी? कहलखिन हमर सासु बड्ड दुखदारनी, बड्ड दुख दैये, हमरा 4 दिनके नैहरा चाही, अहाँ माँगू की माँगब से। कहलखिन हम किछु नहि माँगब, सब चीज छै, हमरा 4 दिनके नैहरा दऽ दितहुँ। हमरा 20 साल विवाह भेला भऽ गेल, हमर माय बाप मरि गेलै, मौसा मौसी अइ, हमरा 20 साल विवाह भेला भऽ गेल, लेकिन हमरा नैहर नहि अइ, से हमरा 4 दिन अहाँ नैहर दऽ दितहुँ। कहलखिन अहाँ चिन्ता नहि करू, आइ ए मस्त काल्हि हम आयब अहाँके लेबऽके लेल। अहाँके केओ पूछत जे ई अहाँके कोन भाय अइ तऽ कहबै हमरा विवाह भेल तऽ ई जन्म लेलकै, हमर मौसीके दुनू बेटा छै, अहाँ हम अहाँके लेबऽ लए आयब। कहलखिन ठीक छै, हमर नाम बाल बसन्त अइ, अहाँके जे केओ कहत अहाँके भायके नाम की अइ तऽ कहबै बाल बसन्त। कहलखिन ठीक छै। सुआसिनी बड्ड खुश भऽ कऽ घर चलि गेल आ बड़ा खुश भेल जे काल्हि खन लगैए हमरा हमर भाय जरूर आयत लेबऽके लेल। की केलखिन हँ सुआसिनी एलखिन हँ आ चैनसँ अपन बैसि गेलखिन हँ। प्रात भेल यऽ, सुआसिनी जल्दी जल्दी काज करै छै। दियादनी सब कहै छै सुआसिनीके की भेलै बड्ड जल्दी काज करै छै। की केलनि बड़ा बड़ा काज धन्धा केलखिन। हुनकर भाय एलखिन हँ, रूप सुन्दर मारे मर मिठाइ सब लऽ कऽ एलखिन हँ। आब लोक कहै छै कि के छथिन? कहलखिन दीदी दीदी कहि कऽ हल्ला केलखिन हँ। बहिन गेट खोललखिन हँ, सुआसिनी गोर लगलखिन हँ। कहै छथिन दीदी। आ हुनकर सासु कहै छै के है, ई कहाँसँ आयल हँ? कहलखिन हमर भाय छै। अहाँके भाय कतऽसँ आबि गेल? कहलखिन हमर जहिया जन्म भेलै तहिये दुनू भाय हमर जन्म लेलकै। कहल कथी नाम छै? बाल बसन्त। हुनका सासुके कहलखिन हँ कि माँ से हमरा 2-4 दिन हमरा बहिनके जाय दिअ नैहर, सबके जीपर तऽ ठेकले रहै, लेकिन दियादनी सब कहै चलि जायत तऽ आटाके पीसत, चक्कीके चलायत। तैयो सासु घरवला कहलखिन हँ माँ जाय दियौन। कहलखिन हमर बहिन गर्भवती अइ, कनि दिन नैहरमे रहतै फेर आबि जेतै। कहलखिन अच्छा ठीक छै। हमर सुआसिनी कपड़ा लत्ता लेलक आ भाय दुनू आगाँ आगाँ पाछाँ पाछाँ बहिन जाइत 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 धरहर जे रहनि ओहि धरहरमे एते मोटके मनिआरि रहै। कहलखिन हँ एम्हर सुआसिनीके जे लेबऽ एलखिन हँ तऽ उमहर बासुकी नाग कहलखिन हँ देखू मनुखके हमरा 36के आँकड़ा चलैए, ओ मनुख अबैए हम ओकरा डसि लेबै। कहलकै आहा नहि डसियौ, अहाँके दुनू बच्चाके बचेलक, सब रूप बदलि लेतै, हम रूप नहि बदलब। कहलकै ठीक छै, अहाँ नहि बदलब, हमरा देखतै मनुख तऽ डेरा जेतै। कहलखिन कि जे अहाँ नहि रूप बदलू, अहाँ अपन कोठी पाछाँमे रहब, अहाँ अपन छत्र कढ़ने रहब कतहु, सुआसिनी अपन एम्हर, हमसब रूप बदलि लेब। जते रहथिन मामा मामी बासुकी नागिन जे रहथिन से माय बनि गेलखिन, बाल बसन्त भाय बनि गेलनि, खोना मोना मामा जे रहथिन से देव मामा जे रहथिन से बनि गेलखिन। आदमी जतेक रहथिन नाग नागिनके कोठा सोफा घर दुआरि सब बनि गेलै। अन्त की केलखिन, स्वास्नीके जाबे लाबऽ गेलखिन, ओछानि बिछानि पलङ्ग कुर्सी टेबुल जतेक मनुक्खके जरूरत चीज अइ सब भऽ गेल। बासुकी नाग लेकिन अपन रूप नहि बदललखिन। गेलखिन स्वास्नी गेलखिन, माय पयर धोइ छनि, पयरमे तेल लगबै छनि। ओ नागिन छथिन, दुनिआँके रीत देखै छथिन, देवता समान तेल लगबै छथिन। बड़ बड़ी खीर पूरी जते चीज होइ छै से सब बनेने छथिन, सब बेटीके खुएलखिन हँ, बेटीके सङ्ग सुतलखिन हँ। कहलखिन बौआ, चूल्हा पाछमे अहाँ अथी खोरना नहि धरब, ई दियठ नहि छै, एहिपर दीप नहि धरब, नीचाँमे दीप धरब। लेकिन ओ तैयो नहि बुझै छथिन। सब दिन अबै छथिन आ दीप ओ एना कऽ फन्द रहै छथिन करने, ओहिपर धऽ दै छथिन, हुनका पते नहि छनि। आ एम्हर भानस करै छथिन, माँ आब हम भानस करब, अहाँ सबके सब चीज बना बना कऽ खुआयब। जतेक चीज रङ्ग रङ्गके चीज स्वास्नी बनबै छथिन, सब बेटी माय सब बैसि कऽ खुएलखिन। अहिना करिते करिते 1.25 महीना बीत गेलै। एम्हर बासुकी नाग रोज कहै छथिन जे देखू हमरा चानि जरा दिअ मनुख, हम एकरा काटि लेबै। कहलखिन बेटी जे जन्म लै छै, लोकनि कहै छथिन नागिन बेटी लोकके जन्म लै छै, तऽ जखने बेटी जन्म छै तखने कपार बापके जरि जाइ छै। ई मनुख छै, अहाँ नहि कटियौ, बेटी अइ अहाँके, कते सुख हमरा सबके दैये, अहूँके सुख दैये, अहूँके खाय लए दैये बनाकऽ, हमहीं लाबिकऽ दै छी, कते सुख दैये, नहि कटियौ। कहै छै आब ओकर बहुत दिन नहिरा भऽ गेलै, एकरा विदा कऽ दियौ। कहलकै कऽ देबै विदा, से भादव छै, भादवमे कोना विदा करबै, आसिनमे कऽ देबै। एना करिते करिते हुनका 1-1.5 महीना बीत गेलनि। आब कहलखिन हँ स्वास्नीके विदा कऽ देबनि। आब भाय जे छनि से सब सोने रूपेके जतेक जे सामान छनि से सब बेटीके सामान सब घोड़ा हाथी सब देलखिन हँ। सुवर्ण सुवर्ण पट पटोर, खाय पीबऽला सोना कटोरा, दूध भात। हुनका की करथिन, खोरनो जे छथिन से चुल्हि पाछूमे हुनका सौँसे देह फोका फोका भऽ जानि। आ स्वास्नीके सब दिन सिखबथिन। कहलखिन हम विदा कऽ दै छी, ओकरा दुआरिपर अहाँ काटि लेबै। माय कहलखिन बौआ, अहाँ सासुर जे जायब तऽ सबके खुआ पिया कऽ तखन सुतब, आ रातिमे अहाँ पढ़ब, सुतऽ लागब, दीप मिझाबऽ लागब तऽ अहाँ पढ़ब, दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बढ़ू नागिन बढ़ू, पाँचो बहिनी बिसर बढ़ू, बाल बसन्तन भैया बढ़ू, खोना मोना मामा बढ़ू, बासुकी राजा बाप बढ़ू, बसकाइन रानी माय बढ़ू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते। से अहाँ ई मन्त्र पढ़ि कऽ तखन दीप मिझायब, तखन 3 बेर ई मन्त्र पढ़ि लेब, दीप मिझा देब आ तखन सुतब। कहलखिन ठीक छै माय। सब चीज हुनका खोँछि तोछि जते जे छलनि हँ सबटा देलखिन हँ। बेटी माय खूब कनै छथिन आ सब सिखा देलखिन हँ। बासुकी नाग कहै छै कखन ई जाय जे रातिमे काटि लेब, सब चीज सिखा देलखिन हँ। भाय जे छनि बाल बसन्त से लऽ कऽ बहिनसँ प्रेम करा कऽ राखी बन्हा कऽ हाथमे तखन गेलखिन हँ, लऽ कऽ बहिनके घर दऽ एलखिन हँ। आब तऽ मारि चीज बस देलखिन हँ, मारि हुनका मानऽ लगलनि हँ। आब की केलखिन हँ, रातिमे बासुकी नाग साँझे जाकऽ हुनका घरमे पलङ्ग तरमे नुका गेलखिन हँ। कहलखिन आइ मनुक्खके डसि लेब कि डसि लेब। जखने स्वास्नी आ मायके नागिनके ध्यान एम्हरे लागल जे कहीं डसि नहि लै, कहीं बिसरि नहि जाइ। लेकिन मायके बात बेटीके कानमे जरूर याद अबै छै। हमर सबके जे माँ पहिले कहै, आब तऽ वृद्ध भऽ गेलखिन बीमारसँ, पहिले जे कहथिन कोनो बात जे गे नीन्द नहि होइए, बड्ड चिन्ता लागल, तऽ हम कही कथी लए बुढ़िया ई बात बजै छै जे नीन्द नहि होइए आ चिन्ता लागल अइ। आब बुझै छियै जे चारू तरफ अथी जे अइ से हमरा चिन्ता बटायल अइ, बेटा ओतऽ ओतऽ कोइ बुढ़िया खाली चिन्ते चिन्ते कहै छै। आब बुझै छियै जे चिन्ता केहन चीज होइ छै। माँ कोनो बात कहै बौआ गे ई एना नहि कर, तऽ हमसब कहियै एहिना बजै छै। आ जखन आब बुझै छियै जे ठीक बात माँ कहै। बूढ़ी पुरानके ताहि दिनके बूढ़ पुरानके बात लोक झूठ फूस बुझै छै, लेकिन बूढ़ पुरानके बात जे छै से एकदम ताहि दिनके देवके लिखल शास्त्रके लिखल ओ बात छै, सही बात छै जे बूढ़ पुरान गलत नहि होइ छै। शास्त्रोमे कहै छै, देखै छियै अहाँके भागवतमे कहै छै बसल पुराण, बसल पुराणके मतलब होइ छै बुढ़िया पुरान। बुढ़िया पुरानके दबाइ, बुढ़िया पुरानके बात, बुढ़िया पुरानके चित्त, बसल्य पुराण ओकरा लोक कहै छै। ताहि दुआरे बूढ़ बुजुर्ग जे कहै से ओहि बातके मनन करी, ओहि बातके समझी, ओहि बातके बुझी। अनुभव रहै छनि हुनका सबके, आइ काल्हिके लोकके अनुभव नहि रहै छै। तऽ आब नागिनके आब कथापर चलू। नागिनके जे छै से ध्यान लागल छै, याद छै कि नहि छै याद, लेकिन ओसब तऽ सतयुगके बच्चा रहथिन, हुनका किया नहि याद रहतनि। की केलखिन हँ, बासुकी नाग हनहना कऽ गेल छथिन। ओ जहन खा पी लेलखिन हँ, सब गोटाके सासके तेल तेल लगा कऽ अपना घर जे एलखिन हँ तऽ एक लोटा पानि धऽ देलखिन हँ आ दीपके मिझबऽ कालमे पढ़ै छथिन, दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बढ़ू नागिन बढ़ू पाँचो बहिनी बिसर बढ़ू बाल बसन्तन भैया बढ़ू खोना मोना मामा बढ़ू बासकी राजा बाप बढ़ू बसकाइन रानी माय बढ़ू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। फेर पढ़ै छथिन, दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बढ़ू नागिन बढ़ू पाँचो बहिनी बिसर बढ़ू बाल बसन्तन भैया बढ़ू खोना मोना मामा बढ़ू बासकी राजा बाप बढ़ू बसकाइन रानी माय बढ़ू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई 3 बेर जे पढ़लखिन हँ, आब ओ बासुकी नाग कहै छथिन, बाप रे बाप, एकरा केना डसियै, ई तऽ हमरे परिवारके बढ़बैए, हमरे परिवारके आशीर्वाद दैए, हमरे परिवारके आगाँ बढ़ऽ ला कहैए, हमरे परिवारके दिन दुगुना राति चौगुना कहऽ ला कहैए, बक नहि डसबै, आब काल्हि राति देखबै, अयबै देखबै तऽ डसि लेबै। फेर ओहिठुमासँ बासुकी नाग ससरि कऽ चलि गेलखिन हँ, घर गेलखिन हँ। नागिन पुछलखिन हँ, डसि लेली मनुखके, स्वासनीके, मनुखके नहि स्वासनीके डसि लेली? हम नहि डसलियै हँ, ओ तऽ घरमे आयल हमर कुल परिवार हमरा अहाँके बाल बसन्तके मामा मामी सबके जे छै से बड्ड आशीर्वाद दै छै आ बड्ड बढ़बै छै, कहै छै दिन दुगुना राति चौगुना करू, कोना डसियै? काल्हि खन जे नहि करतै तऽ डसि लेबै, आइ नहि डसलियै काल्हि डसि लेबै। फेर स्वासनी जे छथिन प्रात भेलैए, दिन भेलैए, जे नित्य क्रिया छै से सब केलखिन हँ। फेर रातिमे जे सुतऽ ला गेलखिन हँ, बासुकी नाग पहिले आबिकऽ बैसल छथिन आ कहलखिन आइ तऽ हम डसिए लेबै कि डसिए लेबै। फेर बासुकी नाग की केलखिन हँ, गेटेपर ठाढ़ भऽ गेलखिन हँ जे आइ जे पयर धरत तऽ काटि लेब। कि जखने गेटपर स्वासनीके आवाज देखलखिन हँ आ की कहै छै बसन्त बसन्त करिते एलखिन हँ कि ससरि कऽ बासुकी नाग अन्दर चलि गेलखिन हँ चौकी तरमे। आ की केलखिन हँ, फेर स्वासनी अपन सासके सेवा ससुरखा कऽ कऽ एलखिन हँ आ एम्हर जे छै ने सास बड़ चण्ट छथिन, एलखिन हँ फेर दीप मिझाबऽ लगलखिन हँ तऽ कहै छथिन, दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बढ़ू नागिन बढ़ू पाँचो बहिनी बिसर बढ़ू बाल बसन्तन भैया बढ़ू खोना मोना मामा बढ़ू बासुकी राजा बाप बढ़ू बसकाइन रानी माय बढ़ू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। कहै छथिन नमस्ते नमस्ते। जखने 3 बेर पढ़ि कऽ नमस्ते नमस्ते केलखिन हँ, बाप रे, कहै छथिन ओ बासुकी नाग, बाप रे बाप, ई हमरा एते नमस्ते नमस्कार करैए, हमरा बालके बच्चाके हमरा माय बाप सबके ई बड़ बढ़बैए, नमस्ते करैए, नमस्कार करैए, सिर झुकबैए, ओकरा हम डसियै? नहि डसबै, काल्हि डसबै। फेर ओहिठुमनसँ हनहना कऽ चलि गेलखिन हँ। फेर कहै छथिन नागिन, मनुखके डसलियनि स्वासनीके, की कहू केना डसियै, ओ तऽ खाली नमस्ते करैए, सबके बढ़बैए, कुल परिवार जते अइ तकरा सबके आगाँ बढ़बैए, भायके बढ़बैए, हमरा बाप मायके बढ़बैए, बसन्तके बढ़बैए, मामा मामीके बढ़बैए, डाढ़ी खोसी मौसीके बढ़बैए, सबके बढ़बैए, लास्टमे नमस्ते नमस्ते करैए, प्रणाम हमरा करैए, हम प्रणाम करऽवला व्यक्तिके कोना डसि लियै? काल्हि नहि करतै तऽ फेर डसि लेबै। नागिन खूब खुश होइ छथिन जे हमर बात जरूर हमर बेटी स्वासनी जे अइ से पकड़लक। फेर प्रात भेलैए, फेर नित्य क्रिया केलखिन हँ, साफ भोजन भात दुनिआँ जहान सब केलखिन हँ। सास तऽ दुःख देबे करै छनि, ओहि दिन बड्ड दुःख देलखिन हँ स्वासनीके। स्वासनी रातिमे सासके तेल लगाकऽ सुतऽ लागलखिन हँ। फेर बासुकी नाग फञ्च बनेने छथिन जे आइ डसिए लेब कि डसिए लेब। फेर एना कऽ दीप मिझाबऽ लगलखिन हँ तऽ कहै छथिन, दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बढ़ू नागिन बढ़ू पाँचो बहिनी बिसर बढ़ू बाल बसन्तन भैया बढ़ू खोना मोना मामा बढ़ू बासुकी राजा बाप बढ़ू बसकाइन रानी माय बढ़ू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। नमस्ते नमस्ते कहि कऽ आब दीप मिझा कऽ सुतलखिन हँ। आब जे छथिन बासुकी राजा नाग से कहै छथिन, आब नहि हमरा डसल हैत, एकरा 3 दिन एलियै, तीनो दिन एकरा परीक्षा लेलियै, तीनो दिन ई सफल भऽ गेल, आब एकरा हम नहि डसलियै, हमहूँ एकरा बेटी मानि लेलियै, एकरा एतेक धन दऽ दै छियै जे एकर 7 पुस्त खेतै। नाङ्गरि की केलखिन हँ, पटकि देलखिन हुनका दुआरिपर, धने धनमण्डल भऽ गेलनि। आ सासके जे छनि से डसि लेलखिन हँ। ओहिठुमनसँ नाग चलि गेलखिन हँ। गेलखिन हँ नाग, नागिन कहै छथिन डसलियै? कहै छै नहि, हम नहि डसि पेलियै ओकरा, ओ ओकर आब हम बेटी बेटी बना लेलियै, ओकरा एते धन दऽ कऽ स्वासनी केलियै। पहिले मनुख कहै छलखिन, आब स्वासनी कहऽ लगलखिन। एते धन दऽ कऽ हुनका एलियै, 7 पुस्त हुनका रहतै ओहिपर, लेकिन हुनका सासके हम डसि लेलियै। फेर भोर भेलैए, फेर नाग गेलखिन हँ, नागिन पुछलखिन हँ, मनुखके डसि लेलियै? कहलखिन हँ, नहि डसल भेल जे ओकरा आब हम बेटी मानि लेलियै। स्वासनी बेटी हमरा सब कुल परिवारके ओ बढ़बैये, ओकरा कोना डसि लेलियै? हमर नमन नमन नमस्कार करैये, कोना डसि लेबै ओकरा? एते सम्पत्ति दऽ कऽ हम एलियै यऽ जे ओकर 7 पुश्त खेतै तैयो नहि ओकर खतम हेतै। आ ओकरा सास बड्ड दुःख दै छलैए, तऽ बेटीके दुःख देत से बर्दाश्त करब? ओकरा डसि कऽ चलि एली। प्रात भेलैए, बाप रे, धने धन मण्डल भऽ गेलै। लोक कहै छै, कहाँसँ स्वासनीके एते धन एलै? कहलखिन, हुनकर भाय देलकै यऽ। सासके साँप काटि लेलकै, मरि गेलै सास। कहलखिन हँ, हुनकर सास स्वासनीके बड्ड दुःख दै छलै, ताहि दुआरे मरि गेलनि हँ। सासके दाह संस्कार भेलै। स्वासनी दुनू प्राणी, हुनका बच्चा भेलनि हँ, बेटा भेलनि हँ। दुनू प्राणी रहऽ लगलखिन हँ। हुनका जेहन पहिले भेलनि ओहन किनको नहि पाछाँ भेलनि, सबके होइन। आ स्वासनी जकाँ सास ककरो नहि होइन। सबगोटा सास बनब तऽ बेटी। आइ काल्हि तऽ सासके खैर किछु चलबे नहि करै छै, ओहने बेटी बना कऽ पुतहुके रखियनि। आइ वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, किएकि हम जे छै से हमरा अबैए किछु नहि, मूर्ख चपाट गमार छी। राधा रानीके कृपासँ, अपने सबके माता रानीके कृपासँ, अपने सबके अथी आशीर्वादसँ, अपने सबके उत्साहसँ हम किछु बजै छी। नीक लागल जरूर कहब, कमेन्ट द्वारा हमरा सूचित करब आर जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।